धनिया, समस्तीपुर गेल छलहुँ खरीद धनिया, खरीद कऽ लऽ एलहुँ किस पर कनिया, खरीद कऽ लऽ एलहुँ किस पर कनिया। अरे हमरा घर के बनतै छौरी रानिया, अरे हमरा घर के बनतै ई छौरी रानिया, खरीद कऽ लऽ एलहुँ किस्त पर कनिया, खरीद कऽ लऽ एलहुँ किस्त पर कनिया। किस्त पर तो ले आए ढोरा जी खरीद के। हाँ हाँ। लेकिन जो है पैसा जो है महीने महीने जमा करना कराना पड़ेगा। देखियौ जे बात हमरा यहाँ के बीच में भेल है, हाँ। उ किस्त के पैसा तो यहाँ के टाइम पर देबे करबै। 1685 रुपया प्रत्येक महीना जमा करना पड़ेगा। आ, होते होते होते। उसमें से एको महीना अगर नागा होगा, हाँ, उसको हाँ। घींच करके हम ले जाएंगे अपने ठीक है, जगह ठीक पर। है, पहले हमको समझाने दीजिए अपना बहू को। हाँ। आज सुनती हो ऐ? आ, कह रहे हैं आपको कि हमको भोरे भोरे जो है भूख लग जाता है, बुझी? अच्छा। तै दुआरे जे है दूटा बैगन के पका के है ना, और आप हमको खिला दीजिएगा क्योंकि मुझे बुझिए। खाना बनाना नहीं बुझिए। आता। अरे आपको नहीं खिलाएंगे, हमको खिलाना है आपको। अरे वो है ना? आपको नहीं बना के खिलाएगी, इसको खाना बनाने नहीं आती हमको है। तो एक गिलास पानी गर्म करना भी नहीं हाँ, आता। सब कुछ आप ही को करना पड़ेगा। हाँ, हाँ। अरे तो बैगन के चोखा या तरकारी के रोटी क्या बना के बैगन देगा? के चोखा नहीं खाती है ये। मुझे पसंद ये है। चिकन चिल्ली खाती है, मटन मटन खाती चिल्ली है। खाती हूँ, और मंचूरियन भी खाती हूँ, हाँ, मुझे ये बहुत सब पसंद खाती है। अरे तो ये सामान सब तो पैसा से मंगाना पड़ेगा हमको। फ्री में थोड़ी आय। मिलेगा, हैं? बुझिए। जैसे गाड़ी खरीदते हैं तो उसको तेल भराते हैं तो चलता है ना, हाँ, मोबिल डलवाते हैं ना, हाँ, उसी हाँ। तरह नारी को ले जा रहे हैं किस्त पर, हाँ। उसी तरह के उसको जो है सारा भरपाई इसको करना से पड़ेगा। तो सही है कहते हैं, ठीक है। गिरे, गिरे। ई बुढ़वा बेटी साथे कहाँ जा रहल है? कहते हैं से खियाएंगे। अयो काका, आए। कहाँ हन बेटी साथे कतऽ जाइ छथिन? बेटी? अहाँ के देखै नहीं है? आय अखनी टटका टटकी त हम किस्त पर से कनिया लइए लके एबे केलहुँ हन, आ यहाँ कहै छै बेटी है। अरे बा, किस्त पर कनिया मिले छै? हाँ। यो। 1685 रुपया हमरा जे है, हाँ। बुझलियै, महीने महीने दिए के किस्त। बुझियो, लेकिन सही बात आ यो कक्का, तहन तऽ बुझाइ छै आब जे छै बियाह शादी ला लड़की आ लड़का खोजे के जरूरते नहि छै, किस्ते पर मंगा लेते है ना। हाँ, किस्त मोटा पर क्या नहीं मिलता है, जमाना कहाँ से कहाँ चला गया, डिजिटल इंडिया हो गया ना। हाँ। लेकिन ठीक है ना कन्या? बेटी के उम्र के लागि रहल छन। बुझियो, आम खा से मतलब राखो, ओहि गुठली नहीं गिनियौ। आय हमरा मन छलै एहि उम्र में जे है बिज्जू आम खा के, तऽ हम कलकतिया किया खरीदबै, मालदह किया खरीदबै। अरे चलिए ना, गर्मी भी लग रहा चलिए है। ना जी, मैं बहुत लेकिन थकी बेटी हूँ। ने कॉल करियौ, कन्या भेलै हमर। काकी कन्या भेलै कहियौ, तऽ काका कहियौ। कहतै, काकी कहेगा ना। नहीं बुझैयौ, नहीं बुझैयौ। मोरे पर चचरी पर जाय वाला अखनो कचरिए छानल खोजे है बुढ़वा, बुझियो तऽ। भोरे गेल छलहुँ काज पर, से आइ काज नहि लागल हँ, जा रहल छी आइ घरे पर। कहाँ गेलियै? की भेल? देखी आइ काज उज नहि भेलै से सबेरे चलि एलियै। आइ काज लगलै कहाँ? नहि लगलै काज? नो। बाप रे बा, तऽ काज लिउ, पानि पी लिअ पहिले, बैठू। काज कतौ नहि लगलै। अहाँके काम करे के मने नहि रहलक हो, झूठो के खेनाइ बहाना बनि कऽ के चलि गेलै? एलियै। खेनाइ बनि गेलै? खाना नहि बनलै हन अभी। हँ, से किया नहि बनलै से कहू हमरा। से किया नहि? हम खाना हाँ। कहाँ से बना? मेरे को मन मसाला है घर में, कोनो चीज नहीं। बुढ़वा के एक भोरे भेजलियै मक्तापुर मसाला लाबे ला, अभी ले नहीं एलै, त खाना कत से निमक धऽ के बना दियै ओ सब्जी। हमरो बाबू भेट नहि केलकै, पाइ दऽ दितै, हम जेबै के और सामान लऽ लितै अपन। कहि देलखिन हम मक्तेपुर से लेबै सब्जी, हुआ मसाला, हुआ के मसाला सस्ता रहै है। तऽ ओहि दुआरे खाना बंद कऽ देलियै? हाँ तो कथी करू, निमक धऽ के कऽ दू, ना हल्दी है, ना मिरचाई है, ना धनिया है। बहारो फूल बरसावो, अरे तुरी के मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बाबू, बाबू, ई की केलहौ? है की रे? ई कोन छौरी के लिए एलखिन हँ बहारो फूल बरसाबै? तमीज से बात कर, तमीज से बात कर। के है से अहाँके पता है? के है? अहाँके सास है, सास। जे दाइ, जे दाइ, ई कनकटा के छौरी हमर सास है। की कहलखिन? ई की करलहक बाबू? ई की सही करलहक? बात कहै छी अहाँके। ए ढोराई बाबू, हम अपन घर वाली ले लियन खरीद कर। में हेलो। हाँ। यही घर आपका है? यही मेरा घर हुआ। हाँ तो मैं घर देख लिया हूँ, ठीक है? हाँ। लेकिन किस्ती भूलिएगा नहीं, 1685 रुपया महीने महीने जमा करना पड़ेगा। बाप जान हुआ हम। अरे बाप रे बाप। कतऽ से देतै बुढ़ा? अरे किस्त पर लेकर आया था, किस्त नहीं भरेगा। एकटा नहि मिलेगा। फाड़ देंगे, किस्त नहीं देखिएगा भरेगा, किस्त पर ककरा लेकर चले जाएंगे घींच करके। साहब, भाई चल जाओ ओकरा लेकर, हम हमको तो किस्ती याद उस्ती नहीं है। भरे वाला छियै। किस्त वाला पैसा हमको याद है। याद है ना? हाँ। ठीक है। देखिए अगर हम टाइम पर नहीं सधा सकेंगे ना तो हमारा बेटा पुतो ई सधा दे। बाप का लुआ। बाप रे बाप, हम किस्ती सधा देब। अच्छा ठीक है, हम चलते हैं, याद रखिएगा। ठीक है जी, ठीक ठीक है। बाप रे बाप, हाथ हिसाब तोड़ दै छथिन बाबू। की कहलिए अहाँ सब? बुढ़ारी किस्ती कहाँ से हम भरि देबै? तऽ किया किया नहि भरबै? आँय, अहाँ जे टीवी लऽ एलियन किस्त पर, जे हमरा यहाँ पुछलियै, पुछलियै यहाँ? हमर घर वाला कमाइ छै तऽ हम किस्ती उठेले छियै, टीवी खरीदले छियै किस्त पर। आ हिनका कहाँ से किस्ती भरती? तऽ जहिना यहाँ जे टीवी के किस्त महीने महीने दै छियै क, तहिना हमरा जे बौ खरीद लेलियै हन तकरो किस्त अहाँके महीने महीने हमरा बुते नहि हेतौ बाबू से कहि दै छियौ, नहि तऽ घर से तू निकलि जा साथे। रे तोरे घर हौ। तऽ ककर आँय, घर? तोरे घर हौ रे। आँय? चल करो जा। नहि बाबूजी। सब संपत्ति हम जे एगो एगो पैसा जोगा कऽ तब अरदने छी, सब तब अरदने छी का। कथी अरदने छथिन? अरदने छै। आँय। यहाँ गर्मी से मेरा हालत खराब हो रहा है, आप लोगों को बकवास सूझ रहा है यहाँ पे। डार्लिंग आपको मैं ठंडा में ले जाऊंगी और हवा खोल के आपको हवा ठंडा पिलाऊंगी। ये टट्टी झोपड़ी में क्या ठंडा भी रहता है? अंदर में पंखा लागल है, बुझलिए? पंखा लागल है अंदर में। अंदर में कथी पंखा लागल है बाबूजी? अंदर में हमर अंदर से बिस्तर जा है। दे दबो बाबू। बता। पहिले कह दै छनि से निकलथिन, निकलथिन अंगना में से। बाप ए, रे, तू निकल अंगना में। निकल, ये बना से दूर रह के बात करियो, चल हट। ए ये बुढ़ी नहीं भेलै। अंग्रेजी फारसी नहीं चलतौ हमरा से। मेरा बदन मत छुइयो, वरना ये साड़ी खोल के मारूंगी, कोई भी बचाएगा सोच हमरा लेना। किस्त ए, पर कनिया के बोलिए ना पूछो ये के बात। सकै छी। आय, ज्यादा हिंदी हट बोलता के- है, इंग्लिश बोलता है। हट का बाजार लगा तू सब, हट का बाजार लगा। कथी बाजार? निकलो ये सुन। घर से निकलो। कथी? ना बेटी वाला। अहाँ ए, ओकरा पकड़ू, तोरे बाबूजी के हम। पकड़। हट, निकलथिन, निकलथिन चलो, घर में चलो। घर में चले जा। अरे अंदर केना जेतै? घर में नहीं जाके हम, घर में नहीं। नहीं, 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 डार्लिंग घर में आओ ना तुम, ना। आओ ना। घर में। घर मत करू। घर में हम नहीं जाए घर देबै, में नहीं जाए जाए देबै। ए यहाँ के बाप के घर है। हाँ, हमरा बाप के घर तोर है। बाप के छ, तोर बाप के छ घर। एते दिन हम बिना बहू के जे काय कटै छली, आइ बुढ़िया के याद पड़ै छै तऽ भकासी फाड़ि कऽ कनै छली। कहियो अहाँ कहली जे बाबूजी कथी के दिक्कत है? आइ कहियो कहली? ओ ई आदमी के इहो शौक रहै छै, कनका मांस खाइ छै, कनका मछली खाइ छै, कनका मिठाई खाइ छै। ई शौक नहि रहै छै कि बुढ़ारी में गिठारी करे। क्या क्या करते कि नहीं करते? किया? क्या नहीं करते? हमरा शौक में क्या में क्या लगाए देखिए, सौ समय के गोबर तो लगाए है, अब बिछौना पर देले है। डार्लिंग मेरा बेटा है, उसे मजाक नहीं कीजिए, खिसिया जाता है। आ खिसिया जाएगा तो मजाक टांग करके मचोड़ तो छोटी देगा। पकड़ कर रख। अच्छा ये गोबर चारे पे लगाओगे तो अभी गोरा हो जाएगा कल मुट्ठा, मुंह बंद कर। पागल नहीं चल। सुन। ए पागल। देखथिन बाबूजी संस्कार कहै छै। है। हिन एकरा दियाथिन जहाँ से छौरी के लेलखिन तहाँ। कोई हालत में नहीं, हमरा तहन कोई एखन जे हालत में पूरा नहीं, घर में शौक जाय नहीं पूरा भेल हन का, अखने हम दऽ अइयै का। आँय कहलकै कि ओ से है पै। तो नहीं जब आत्मा हमर का अथी भऽ गेल। हाँ। आत्मा कलप गेलै तऽ खाना खाथिन, टॉनिक पीथिन, ठीक हो जाथिन। ई एकरा कथी लए कऽ चललखिन जोनी की छौरी के? ए बाप रे। दालि भात तरकारी आ चोखा खेला से नहि मन पूरा होइए। हे भगवान। बूढ़ भऽ गेला तब मोन अपने दुनू श्याम केबाई लगा लै छी का। कथी नहीं काम साँझे करै छौ? साँझे केबाई लगा लै छी, लेकिन कनिको अहाँ दिल पर हाथ दऽ कऽ सोचलियै आइ तऽ जे बुढ़बा कोन हालत में होतै? आँय बहु बेगर हम काहे कटै छी? बेचारी जे जिंदा रही तऽ हमरा प्यार दबा दी, सेवा सत्कार कऽ दी, आइ ओकरा संगे कनि हाँ ही करती। आब की करबै? आब कथी हम कहियै बाबूजी? घर से निकाल दियौ का। हाँ हमरा मन है घर से निकाल देबै का करै? नाम झिनबै ला हम एक तऽ हम नौ गो दस अपन सेवा सत्कार कराबे दुआरे हम नवकी बहू के लेली हन किस्त पर, बुझलियै? अब हम ना जाय भी नीक जकाँ शौक पूरा करे दिया। चल हे हे हे। घर से। ए ए ए ए बाप नहीं जात बाप के चल। ए, बताओ नहीं हाँ। नहीं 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 जाय देबै, हमर घर। डार्लिंग तुम काहे लारू बाकू हो जाती है? सीधे में फाड़। हाँ नहीं जाय देबै है घर में। लाठी चान हो जाता, बहु खाती लाठी हो चान तो हो जाते हो जाते। देखै छ अब बोल बांध चल ले। रख रख। हे हे हे। बंद करो। देखो देखो गे माय गे माय, चोट लगले बुढ़बा। छिटकिलियो लगा ई देलकै। में की की करे पर लागल है, नाक कान बाप कटवा रे देलकै। बाप। एहि गांव में चले लायक नहि रहब हम सब। लोग गाड़ी किने है किस्ती पर, अथी कहते मोबाइल खरीदे, ई बुढ़बा छौरी उठा के लिए ले किस्ती पर। किस्ती कहाँ से भरबै अहाँ बताउ आब हमरा? हम तऽ नहीं भरबै, जे हेतै से बुझि लेतै। डार्लिंग हाँ। कह रहे थे कि सुहाग रात की जो है कार्यक्रम शुरू कर देते हैं क्या? सैया जी सब हर करी दर्द खेना घर करी। हाय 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 हाय, कखनी तक हम सबर करबै, कखनी तक सबर करबै? बस थोड़ी देर और। बुझियौ जहिया से हमर बाबू अनलकै किस्ती वाली कनिया, आ तहिया से घरे में रहले नी टाइम। ई बात अहाँ सहिए कहै छियै, घरो में से नहि बाबूजी निकले, बुझलियै? तेहन चालि भऽ गेलै खराब, बूढ़ भेल जाइ छै आ जिन जुनबै के चालि खराब भेल जाइ छै। नहि कहै छै ने, हाँ। बूढ़ भेल जाइ छै नाक लागल जाइ छै, से बाबूजी के नाक लागि गेलै बुढ़ारी में आके। कोनो काम पर ध्यान छै? केना गाय खेतै, केना की हेतै, खेती बाड़ी सब कोनो ध्यान नहि छै, आ भरि दिन घरमे लागल रहत। हुनकर ध्यान जे रहै बाप रे छै बाप। बियाहे कऽ के बुढ़ारी में। लोक बुढ़ारी में खेत खरियान गेल, घुमलक फिरलक, माल जाल के देखलक, आ हुनकर तऽ अभी बुढ़ारी में बियाह करे के छै, गिरधारी करे के छै, छौरी के लेके घर में जे घुसल छै, रहै छै कोहबर अभी लेने खत्म भेलै। आ रोड पेरा चलै छी सब लोक सब बुड़बक बड बनबैया, कते ने बुड़बक बनबैया, मूड़ी झुका के हमरा चलऽ पड़ैया। अहाँके चलऽ पड़े, हम जाबै छी हियाँ पर दूरा पर ही गाँव में मौगी सब कथी कहते छै, आई हे चकला बेलनापुर वाली तोहर ससुर बियाह कर लेलको सुनलियै, कथी केकरा केकरा मुँह में झिक दी। बाप रे बाप, मोन तो होइया एहन एहन बाबू के सीधे मारि दू, चापा दू, आ मारियो देबै तबो बहिन के अपने सब चीज होइ छै नाश, आगे की की हेतै से ने जाए। कैसा कैसा लोग सब है, किस्त पर गाड़ी ले लेता है, किस्त पर नारी ले लेता है, आ समय से पैसा नहीं भरता है। हैं? कहाँ गया है ढोराई कुमार? ढोराई जी देखिए, ये सब फोफ काट रहा है, दिने देखा रही सब फोफ काट रहा है। ए, ए उठिए, ओए हेलो एक्सक्यूज मी, उठिए। के छै रे सार के बेटा रे? ए हमको नहीं पहचानते हैं, हम किस्ती वाले हैं। हम पर के लिए है से किस्ती देंगे। कथी ला हल्ला कथी करै कथी छी? लेंगे? अरे आपके पिताजी लिए है ना नारी किस्ती पर। है त पिताजी नारी लेके त पिताजी के ने कहबै कि हमरा अब अहाँ कहला। अरे तो आप बेटा पुत्र उसका है ना। हम नहीं आप जान- भरेंगे नहीं। हम नहीं जानते हैं। वो हमको बोला था कि हम की नहीं बोल- भरेंगे तो मेरा बेटा पुत्र भरेगा। दीजिए अहाँ पैसा। बेटा पुतोह से पूछ के देन रहे नारी या गाड़ी ओकरा? हाँ? अरे लाया किस्ती पर खरीद के लेकर आया था, वो पैसा जमा करना पड़ेगा। पैसा नहीं देंगे नहीं तो भगा देंगे ठोट पकड़ के। भाई, ज्यादा नहीं बोलिए। क्या नहीं क्या बोलेंगे? बोलिए? हाय। जिस तरह से जो गाड़ी कोई लेता है और समय से रुपया नहीं भरता है, किस्त नहीं चुकाता है, तो हाँ। गाड़ी को खींच के ले जाता है ना, उसी तरह हम नारी को भी खींच के ले जाएंगे। हाँ, तो ले खींच के जाइए। ले जाओ, मगर हम सब एगो रुपया नहीं और देब। मन में छिपा के ले 2 जाओ। महीना हो गया, 2 महीना का किस्ती नहीं जमा हुआ है। हाँ, तो ले ओहिसँ जाइए। पहिले ना देब, अपने आजिर आजिर भेल छी। कहाँ है, है कहाँ? कहाँ घर में कोबर में सुतल है? ओहि दिन से निकललै नहि, जहिया से एलै हन अभी तहिया हम से। इसको एक्सक्यूज मी, अरे गेट खोलिए। बुझक बुझक ई के बनमानुस आबि गेल आय, ठीक से हनी मोनो नहीं मनाबे देलक। ओए हेलो, जल्दी गेट खोलिए। हाँ रुकिए, देखिए ना। यही देख रहे हैं डार्लिंग, तुम कष्ट नहीं करो, तुम आराम करो चुपचाप। आ रहे हैं तुरंत, 1 मिनट में आ रहे हैं। हाँ आ रहे हैं, आवे छी। आइए। ओ देखियौ देखियौ, किस्त वाला निकललै। छियै अहाँ? गोसाइ देवता निकललै। हम पूजा आरती देखा ना, आरती उतारी। निकललै। आइए, इधर आइए। कहलहुँ कि बड़ सबेर सकाल अहाँ आबि गेलियै। सवेरे सकाल 2 महीना हो गया, 2 महीना अभी तक किस्ती जमा नहीं किए हैं। बुझियौ। 1685, 1685, 2 महीना का किस्ती अभी बाकी है। यौ सरकार, अखन तक जे है सुखो सगायत नहीं पूरा भेलै आय, आ कहै छै जे किस्ती के वो टाइम सब का ठिकाने हम लिए हुए हैं, टाइम से आप पैसा नहीं भरे इसलिए हम ले जाते हैं। जिस तरह से कोई गाड़ी लेता है ना, हाँ। समय से किस्ती नहीं भरता है तो गाड़ी को खींच के ले जाता है ना, उसी तरह हम नारी को ले जा रहे हाँ हैं। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। हाँ, ले जाओ, बाप रे, कोहबर ले के जाइए। कन्या बनल हे, छलियै बुढ़बा। देखियौ, हे, भने अरे चलि जाओ, वाह। काल। अते जे है कते उम्मीद कऽ कऽ हम ई जे किस्त पर लेल छलहुँ कऽ कहली शौक पूरा करब एकरा संगे, आ जे बचल खोचल हमर जिंदगी बचल है से दनदना कऽ कटत, आ यहाँ तऽ कुछो नहीं भेलै, लऽ जा घीच कऽ। अरे कुछ हो चाहे नहीं हो, टाइम पूरा हो गया, पैसा नहीं जमा किए तो हम खींच करके ले ही जाएंगे। सर ये तो अच्छा हो गया, बहुत जल्दी यहाँ आ गए। वैसे भी मेरे को यहाँ में कोई चीज का खुशी नहीं, मुझे ले चलिए। देखो देखो, हाँ हाँ ले जाएंगे, लेकिन नहीं ये रहना। लड़की भी नहीं खुश है। कथी के यहाँ के कमी दऽ रहल छी का आँय? नहीं रहना मुझे। चलो चलो। हे, हे, ले जाइए, ले जाइए। यौ सर, हे, ये कुछ ले जाओ, ले जाओ। हाँ, ले जाओ। रह बाप जाइए। रे बाप। बाप रे। हम सब भजन छलै 2 बाप महीना। काल हुआ, ले ले, ले। दलाक ललाक सुतनी, ले ले। तोरा भन्ने सबके लऽ अथी गेलौ। पड़ि गेलै आँय। तागा चौप ले, नारी लैके। कोनो सुख हमरा पूरा भेल, कोनो सुख? भन्ने भन्ने ठीक भेल। कहली बाकी के जिंदगी जे बचल है। हाँ। चलू घर, अपन कुछो हो, खाना जा बना के के लऽ सब कऽ खाय ला बुढ़बा के। बड़ाई बुढ़बा हाँ, के कोबर में खुशी। दुनू प्राणी के जे है शराब पड़ि गेल, इएह दुनू प्राणी के शराब पड़ि गेल। तऽ आइ आ शौक में सोहरिया केला के तरकारी भऽ गेल। देखलियै दर्शक बंधु अपने साफ आँय, किस्त पर जे कनिया लेलियै का शौक पूरा करे खातिर, आ से देखियौ शौखो नहि पूरा भेलै, किस्त वाला उठा कऽ लऽ गेलै। इएह से कहै कि किस्त पर का सामान जे किस्त पर का होइ है कि टाइम से अगर कोनो चीज के जे किस्त नहि पूरा कऽ पेबै ना तऽ सामान घीच कऽ लऽ जायत। तहिना बौ कऽ कऽ लायल छलियै आ तकरा उठा कऽ लऽ गेलै।